नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन सुनाउ जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। वन राज्य मंत्री लक्ष्मण महतो बयानक लेल अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग पहुंचल। महिला हिंसा तथा मानवाधिकार हनन की घटना सबके रोकल लेल न्याय केन्द्र स्थापना करा के मांग। संहिता बिना के संविधान जारी कयल गेल त छोड़ दल विद्रोह करा के देलक चेतावनी। एसएलसी नजदीक आबि रहलाक बादो धुनसा में केन्द्रीय केन्द्र अध्यक्ष सभक चयन होबय नहि सकल। शिक्षक बैनर सब बीच भागभंडा में सहमति होबय नहि सकल। संघीय राज्य केकरो हित में नहि भेलाक कारण एहन संहिता एमाले के मान्य नहि हत, उपाध्यक्ष गौतम के कहब। 50,000 रूपया घूस ल रहल समय पकड़ाउ पड़ल स्वयंकीय सचिव 2 हफ्ता के बाद वन राज्य मंत्री लक्ष्मण महतो के बयानक लेल अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग पहुंचल अछि। रारा राष्ट्रीय निकुंज पीड़ित संघर्ष समिति महतो के निर्देशन में स्वयंकीय सचिव नागेन्द्र प्रसाद यादव के घूस मांगने आरोप लगौला बाद वो बयानक लेल अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग पहुंचल अछि। निकुंजक लेल 2033 साल में सरकार अधिग्रहण कयने जग्गा बापत के मुआवजा दियावा फागुन 18 गते घूस ल रहल अवस्था में रंगे हाथ पकड़ाउ पड़ल छल। समाज में बढ़ैत जा रहल महिला हिंसा तथा मानवाधिकार हनन के घटना सबके रोकल लेल कानून में सामाजिक न्याय केन्द्र स्थापना हुआ पर के आयोजित एक कार्यक्रम में वक्ता सब मांग केने अछि। जिलाक बनौली दनौली गांव में आयोजित एक कार्यक्रम में अधिकांश वक्ता सब महिला हिंसा, बाल विवाह, दहेज प्रथा जेहन समस्या सबक साथ मानव अधिकार हनन के घटना सब बढ़ैत जा रहल बतबैत सामाजिक न्याय केन्द्र के स्थापना महोत्तरी में हो पर के मांग केने छल। मानवाधिकार संरक्षण केन्द्र महोत्तरी आयोजना के समाज में विद्यमान कुरीति के रूप में रहल डाइनक प्रथा, दहेज प्रथा, बाल विवाह, महिला हिंसा कारण आ एकर समाधान विषयक विचार गोष्ठी में बजैत पिपरा के दलित नेता रामलखन ठाकुर जेहन रोग तेहने दवाई सनक एहि घटना सबके न्यूनीकरण कर सामाजिक न्याय केन्द्र अति आवश्यक रहल बतौने छलथि। मधेसी जनअधिकार फोरम लगायत 7 छोट दल संहिता बिना के संविधान जारी कयल गेल त विद्रोह करे के चेतावनी देने अछि। 7 दल संबंध नेता सब राजधानी में संयुक्त पत्रकार सम्मेलन के आयोजना कर संविधान नहीं बनाब, संहिता बिना के संविधान बनाब के तथा 2047 साल के संविधान जारी करे के षड्यंत्र भेल तराई से हिमाल धरि एके बेर विद्रोह करब बतौने अछि। तामसा लिंग नेपाल राष्ट्रिय दल, संघीय लोकतांत्रिक राष्ट्रिय मंच, जनमुक्ति पार्टी, नेपाल राष्ट्रिय पार्टी लगायत के रहल अछि। पत्रकार सम्मेलन में फोरम अध्यक्ष उपेन्द्र यादव जेठ 14 में संविधान जारी नहीं कर के षड्यंत्र चिर के चेतावनी स्वरूप 7 दलक गठबंधन बनाओल गेल बतौने छलथि। जेठ 14 में संविधान जारी कर के संभावना कायम रहल बतबैत गंभीर होबय यादव सब संग आग्रह केने छल। पत्रकार सम्मेलन में तामसालिंग दल के परशुराम तमांग प्रमुख दल सब संहिता से पाछा हटक के षड्यंत्र में लागल आरोप लगौने छलथि। नेकपा एमाले के केन्द्रीय सदस्य तथा पूर्व ऊर्जा मंत्री गोकर्ण विष्ट पश्चिम सेती सुदूरपश्चिमाक लेल नै भ देश के लेल महत्वपूर्ण आयोजना भेल बतौने अछि। पार्टी के काम से अछाम जाय के क्रम में आई ड्यूटी के सिमलीगढ़ी में आयोजना कयल गेल पत्रकार भेंटघाट कार्यक्रम में वो एहन बात बतौने अछि। वो एखन प्रतिस्पर्धी, पारदर्शी आ प्रक्रियागत ढंग से जल्दी संचालन करऽ पड़त बतौने छलखिन। वर्तमान सरकार पश्चिम सेती आयोजना संचालन लेल सुचारू कयने प्रक्रिया में प्रतिस्पर्धा, प्रक्रिया आ पारदर्शिता नहि भेल अपन पार्टी के असहमति रहल बतौने छलथि। सरकार गणतंत्र स्मारक के निर्माणक लेल नारायणहिटी दरबार संग्रहालय के पूर्व दिस सँ 82 रोपनी जगह उपलब्ध कराबऽ के निर्णय केने अछि। मंत्री परिषदक आई बैसल बैसार सँ स्मारक के लेल आवश्यक रकम उपलब्ध कराबऽ अर्थ मंत्रालय के निर्देशन देने भौतिक योजना तथा निर्माण मंत्री हृदय त्रिपाठी जानकारी देने छथि। तहिना जलवायु परिवर्तन संबंधी अंतर्राष्ट्रीय प्रगति सम्मेलन के लेल आबऽवला अतिथि के निःशुल्क प्रवेशाज्ञा उपलब्ध कराबऽ के निर्णय कयल गेल अछि। हिमालय प्रदेश देश संबंध में सार्क घोषणा के कार्यान्वयन करऽ के निर्णय आजुक मंत्री परिषद के बैसार मंत्री त्रिपाठी बतौने छलथि। तहिना लुम्बनी सागरमाथा शान्ति पदयात्रा बृहत हिमालय सम्मेलन के लेल 2 करोड़ रूपया उपलब्ध कराबऽवला अछि। नेकपा एमाले के उपाध्यक्ष तथा पूर्व गृहमंत्री वामदेव गौतम माओवादी के विषाक्त विचार आ सोचक कारण देश में संघीयता होबन नहीं सकल बतौने अछि। पार्टी काज के सिलसिला में असम जाय के क्रम में आई ड्यूटी सिंधीगढ़ी में आज नाकेने पत्रकार भेटघाट कार्यक्रम में उपाध्यक्ष गौतम एकीकृत नेकपा माओवादी बनाब खोज्ने आत्मनिर्णय के अधिकार सहितक जातीय संघीयता लोकतंत्रक सिद्धांत मूल्य आ मान्यता विपरीत भेलाक कारण संघीयता विवाद बढ़ल बतौने छलथि। ओ जाति विशेष अधिकारक पावन निर्माण होब सकलाक संघीय राज्य केकरो हित में नहीं भेलाक कारण एहन संघीयता एमाले के मान्य नहीं हत बतौने छलथि। सर्लाही कालिंगजोर स्थित वाके खोलासा अवैध रूप में दैनिक स्काईवेटर लगाकर पाथर गिट्टी निकाला के काम बंद भेल अछि। स्थानीय बासिन्दा आ छिमेकी गाम खैरमारा के पहल में पाथर गिट्टी निकाला के काज रोकल गेल अछि। एक दर्जन से बेसी टिपर सब पाथर गिट्टी ओसार पोसार कैला से अपना सबके बाढ़ी के जोखिम में रह पड़ि रहल बतबैत बेर बेर आग्रह कैला बादो अवैध तरीका से पाथर गिट्टी निकाला के काज नहीं रोकला बाद जबरदस्ती रोकाबऽ पड़ल खैरमारा के विष्णुहरि तमांग जानकारी देने छथि। टिपर संचालन रोकला बाद गाम में जथाभावी गर्दा उड़ा छोड़ने वो बतौने छथि। एम्हर पाथर गिट्टी जथाभावी ओसार पोसार कर रहल टिपर के कारण अपन गामक सड़क जीर्ण बनल कालिंगजोरक बासिन्दा सब उपराग व्यक्त कयने अछि। एसएलसी परीक्षा के समय नजदीक आबि रहलाक बादो धनुषा में एखन धरि केन्द्राध्यक्ष सभक चयन होबऽ नहि सकल अछि। शिक्षक बैनर सब बीच में भागबंदा के सहमति नहि भऽ सकला सँ केन्द्राध्यक्ष सभक चयन होबऽ नहि सकल अछि। केन्द्राध्यक्षक नियुक्ति के लेल काल्हि भेल बैसार में शिक्षक बैनर बीच कोनो सहमति नहि भऽ सकल छल। एसएलसी परीक्षा संचालन कार्यविधि अनुसार परीक्षा के निर्धारण कयल गेल विद्यालय के शिक्षक के केन्द्राध्यक्ष चयन करऽ के प्रावधान रहल अछि। मुदा धनुषाक 5टा निजी विद्यालय में परीक्षा केन्द्र निर्धारण कयल गेल अछि, जकर केन्द्राध्यक्ष ककरा बनाओल जाय एहि विषय में शिक्षक बैनर बीच विवाद रहल बुझबा में आयल अछि। शिक्षक बैनर सब एहि विद्यालय सब में दलीय भागबंदा के आधार पर केन्द्राध्यक्ष नियुक्त करऽ के आड़ान रखने अछि, मुदा निजी विद्यालय संगठन सब विद्यालय शिक्षक के केन्द्राध्यक्ष बनाबऽ के मांग कर रहल अछि। एहि बीच एनट्रेप्सन एवं ट्रैप्सन धनुषा जिला शिक्षा अधिकारी एवं धनुषाक जिला अधिकारी समक्ष निर्देशिका अनुसार केन्द्राध्यक्ष नियुक्ति करऽ के मांग करैत ज्ञापन पत्र बुझौलक अछि। तहिना निर्देशिका के कार्यान्वयन करैत एसएलसी परीक्षा के मर्यादित करबाक लेल ज्ञापन पत्र में मांग कयल गेल अछि। एहि बेरक एसएलसी परीक्षा के लेल धनुषा में 5टा निजी विद्यालय सहित 30टा परीक्षा केन्द्र निर्धारण कयल गेल छैक। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत तनहु के जामुनी में आई भेल ट्रैक्टर दुर्घटना में पड़िकऽ 2 गोटे के घटनास्थल पर मृत्यु भेल अछि। तनहु के जामुनी 2 नदी में ट्रैक्टर दुर्घटना भेला से सरलाही हजरिया 7 के 30 वर्षीय अबद लाल कुंवर आ सरलाही हरिवन 7 के 18 वर्षीय सुरेंद्र कुंवर के मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। तनहु जामुनी से सदरमुकाम दमौली दिस आबि रहल ग 1 त 2040 नंबर के ट्रैक्टर अनियंत्रित दुर्घटना भेल बताओल गेल अछि। एम्हर ट्रैक्टर चालक फरार रहल पुलिस जनौलक अछि। धनुषा के भरतपुर गाविस स्थित चार खोला जंगल में बसोबास केनिहार सुकुम्बासी सब अपना सबके जिला वन कार्यालय धनुषा बल जबरदस्ती पूर्वक घर में आगि लगा कऽ हटौलाक बाद अपना सबके वास स्थान के समस्या भऽ रहल शिकायत व्यक्त कयलक अछि। धनुषा के ढलकेबर में आई राष्ट्रीय भूमि अधिकार मंच के जिला कार्य समिति धनुषा के आयोजना में सुकुम्बासी समस्या समाधान जिला कार्य समिति धनुषा के अध्यक्ष तारादेवी महतो संग कयने अंतर्क्रिया कार्यक्रम में जिला के विभिन्न ठामक सुकुम्बासी सब अपना सबके घर झोपड़ी बलपूर्वक जरा कऽ हटौलाक बाद अपना सबके जीवन और जटिल भेल शिकायत व्यक्त कयने छलथि। कार्यक्रम में भरतपुर गाविस स्थित चार खोला के जंगल में बसोबास केनिहार सुकुम्बासी काल मान घिसिंग कहलनि जे करीब 450 घर परिवार के बिना कोनो व्यवस्था क घर में आगि लगा कऽ अपना सबके जीवन संग अन्याय केने अछि। तहिना सुकुम्बासी खड़क बहादुर खड़का अपना सबके जिला वन कार्यालय पुलिस लगा कऽ हटलाक बाद अपना सबके जीवन स्तर में और समस्या आयल आ एखनो 250 घर परिवार जंगल में गाछ के नीचा बैस कऽ जीवन बिताबऽ बाध्य भेल शिकायत व्यक्त केने छलथि। राष्ट्रीय भूमि अधिकार मंच धनुषा के अध्यक्ष इच्छाराम पजियार के अध्यक्षता तथा सुकुम्बासी समस्या समाधान समिति के अध्यक्ष तारादेवी महतो के प्रमुख अतिथित्व में भेल कार्यक्रम में बजैत अध्यक्ष तारादेवी महतो वास्तविक सुकुम्बासी सबके समस्या पहिचान कऽ वासस्थान के व्यवस्था कयल जायत प्रतिबद्धता जनौने छलथि। वास्तविक सुकुम्बासी सबके समस्या अविलम्ब समाधान कर सरकार सेहो लागि पड़ला सँ सुकुम्बासी सबके समस्या जल्दी समाधान हैत विश्वास व्यक्त केने छलथि। तहिना कार्यक्रम में अध्यक्ष पजियार अपना सबके रहऽ के लेल वासस्थान के व्यवस्था सरकार के करऽ पड़बाक में जोर देने छलथि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव संविधान सभा के समय कम होइत जा रहल कहैत शान्ति संविधान में केन्द्रित होबा के लेल दल सबके आग्रह कयने अछि। ओ संविधान सभा म्याद खत्म होबा में करीब किछुए समय बाकी रहल आरोप प्रत्यारोप में नहीं लायक सहमति के साथ शान्ति संविधानक कार्यभार पूरा करवा लेल दल सबके आग्रह कयने छलथि। 12 अखिल नेपाल कानून व्यवसायी राष्ट्रीय सम्मेलन के आइ राजधानी में उद्घाटन करैत राष्ट्रपति यादव जनता के चाहना अनुरूप संविधान बनाबऽ पड़त बतौने छलखिन। जनताक चाहना अनुरूपक संविधान नहीं बनल तऽ ओ बहुत समय नहीं टिक सकत कहैत ओ जनताक हक अधिकार सब सुरक्षित नहीं होबऽ जका संविधान जारी करबा में जोर देने छलखिन। राष्ट्रपति यादव शक्ति पृथकीकरण, असंतुलन, मौलिक अधिकार आ स्वतंत्र न्यायपालिका संविधान अनिवार्य शर्त सब रहल बतौने छलखिन। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता एवं पूर्व प्रधानमंत्री शेरबहादुर देउपा के प्रति शोक फरल अछि। लंबा समय से रक्तचाप से पीड़ित देउबा के पिता प्रसाद सिंह देउपा के इलाज के क्रम में आई बेरू पर काठमांडू के महाराजगंज स्थित शिक्षण अस्पताल में 95 वर्ष के उमेर में निधन भेल अछि। स्वर्गीय प्रसाद सिंह के पार्थिव शरीर के अंतिम श्रद्धांजलि के लेल एखन बूढ़ा ननकंठ स्थित निवास में राखल गेल देउबा के पारिवारिक स्रोत जनौलक अछि। स्वर्गीय देउपा के आइए किछुए देरक बाद आर्याघाट में अंतिम संस्कार कयल जायत बताओल गेल अछि। स्वर्गीय देउपा के 5टा बेटा आ 2टा बेटी अछि। अन्य 1टा बेटा आ 2टा बेटी के निधन भऽ चुकल अछि। नागरिक समाज तथा विभिन्न सरोकार वाला निकाय सब विरोध जनौलाक बाद मुख्य राजनीतिक दल के नेता सब स्विट्जरलैंड भ्रमण के कार्यक्रम स्थगित केलक अछि। शान्ति संविधान निर्माण में लागल समय में विदेश भ्रमण में जाय लागल कहैत चौतर्फी रूप में विरोध भेलाक बाद नेता सब भ्रमण स्थगित केलक अछि। Nepal transition to peace Asia foundation आ स्विट्जरलैंड सरकार के आयोजना में होवा लागल कार्यक्रम में सहभागी होवा माओवादी कांग्रेस एमाले सहित 17 गोटे नेता सब आई स्विट्जरलैंड भ्रमण में जाय के कार्यक्रम रहल छलैक। शान्ति प्रक्रिया संविधान लेखन के काम सम्पन्न नहीं होबऽ धरि काठमाडौँ उपत्यका नहीं छोड़बा लेल सभामुख सुभाष नेमुवाङ सेहो नेता सबके आग्रह करैत आयल छथि। आब तापक्रम एखन सड़क तापक्रम 25 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। वन राज्य मंत्री लक्ष्मण महतो बयानक लेल अख्तियार दुरूपयोग अनुसंधान आयोग पहुंचल। महिला हिंसा तथा मानव अधिकार हनन के घटना के रोक लेल न्याय केंद्र स्थापना करऽ के मांग। संहिता बिना के संविधान जारी कयल गेल तऽ छोड़ दल विद्रोह करऽ के देलक चेतावनी। एसएलसी नजदीक आबि रहलाक बादो धुनसा में एखन धरि केन्द्राध्यक्ष सभक चयन होबऽ नहि सकल। शिक्षक बैनर सब बीच भागभंडा में सहमति होबऽ नहि सकल। संघीय राज्य केकरो हित में निकलाक कारण एहन संहिता एमाले के मान्य नहि हैत, उपाध्यक्ष गौतम के कहब। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू? पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी अही सबके मन माफिक अपन बाट ऐसा सुनू, जानकी।